यदि ओहि गाड़ी में तेल नहियो हेतै तैयो 3.25 लीटर तेल होना चाही। आ देखियो तेल हेतै 3.25 लीटर ही। कहलकै हँ जाउ, जे तऽ जे करबाक यऽ कऽ लेब। जे थाना प्रभारी के कहै छी हम कॉल केने रही। हँ, फोन करने छलियै, कहलकै भेजवा दै छी। मीडिया के जब मीडिया के नाम लेलक, अहाँ सबके नाम लेलक, ई ती डरि गेलै, कहलकै मीडिया के नहि बजाउ, अहाँ अपना सब सबको मिलके बात कऽ लेब। 1:03 में फोन करने छलियै हम, 2 मिनट 6 सेकेंड बात भेलै। देखियौ अभी टाइम होइ छै 1:50। अखन तक नहि एलै? अखन तक नहि। दूरी कते हेतै पेट्रोल पंप से थाना? 5 मिनट नहि लगतै अबै में तऽ। अखन हम अंतराठाड़ी के पेट्रोल पंप पर छी और एहिठाम अजीबो गरीब मामला देखे के मिलल यऽ और सुनै के तऽ पहिलेये से मिलै छलै, लेकिन प्रूफ नहि मिलला के कारण अहाँ सबके नहि बता रहल छलहुँ, लेकिन अखन जीता जागता प्रूफ अछि और ई पर्सन अछि। अहाँ नाम कहि दियौ पहिले। सचिन कुमार यादव। कतऽ से छी अहाँ? कलुआ से। कते के पेट्रोल लेलियै? 345 के। देखियौ, 345 के पेट्रोल लेलक यऽ। हम कहबै जे सहयोगी के कनि हिनकर गाड़ी देखा दियौ। गाड़ी ग्लैमर अछि और ई अंतराठाड़ी मार्केट में तुरंत रिजर्व लगल छलै। तऽ रिजर्व लगल छलै तऽ हमहूँ ग्लैमर गाड़ी चढ़बै छी, चढ़ै छी और ग्लैमर गाड़ी में 1 से 1.5 लीटर तेल रहै छै रिजर्व में। देखियौ, अखन जे है 345 के तेल लेलक, जाहिमे देखियौ ई नवका शायद डिब्बा यऽ, जाहिमे 2 लीटर तेल अटै छै और ताहिके बाद देखियौ एहिठमा ई एकर टिप अछि, जाहिमे नेट 350 ml, ओहिसँ कनि कमे यऽ, लेकिन अहाँके देखबै छी। ई भऽ गेल 345 के तेल आ ताहिके बाद 1 से 1.5 लीटर तेल हिनका गाड़ीमे पहिलेसँ छलैए। आओर अहाँके जखन लेलियै तखन जे हिनका सबके बात विचार जे छलै ओ केना की छलै? उल्टा सीधा कहलकै, अहाँके जतऽ नब्बा के जे करबाक यऽ कऽ लेब, जाउ, कम हैत तऽ। एहिठामका जे मैनेजर छलै हुनका सब सम्पर्क? नहि, ओकरा नहि बात नहि भेल ओकरा से। अच्छा, थाना प्रभारी के कहै छी हम कॉल केने रही? हँ, फोन करने छलियै, कहलकै भेजवा दै कॉल छी। हिस्ट्री देखाउ तऽ कते कते नंबर पर केलियै? देखा दै छियै, देखियौ। कते देर पहिले केने रहियै? लगभग पौन घंटा भऽ रहल यऽ। कॉल हिस्ट्री कहबै सहयोगी कनि देखा दियौ हिनकर। 1 मिनट, देख लियौ। और देखियौ, 1:03 एहि साइड से एना घुमा दियौ। 1:03 में फोन करने छलियै हम, 2 मिनट 6 सेकेंड बात भेलै। देखियौ अभी टाइम होइ छै 1:50। अखन तक नहि एलै? अखन तक नहि। दूरी कते हेतै पेट्रोल पंप से थाना? 5 मिनट नहि लगतै अबै में तऽ। 5 मिनट? 5 मिनट नहि लगतै। अच्छा, अहाँ जे अखन कते दिन से तेल लै रहलियै? हमरा से जब से बुद्धि ज्ञान भेल तहिया से तेल लऽ रहल छै। एगो नहि, हमरा तीन गो मोटरसाइकिल यऽ, एगो टेम्पू यऽ, भाई साहब हमर चलबै छै आ सब ओते तेल लऽ रहल छै। एहन तरह के जे शंका छै जे कम तेल देलक या ई पहिले दिन अखन महसूस भेल या कि एहिसँ पहिले? नहि नहि, शंका हमरा बहुत दिन से छल, ठीक छै? तऽ कहियो 100 के दै छलै, कहियो 200 के दै छलै, तेल रहबे करै छलै तऽ पता नहि चलै छलै। आइ घुसलो मार्केट मे, रिजर्व लागि गेल तऽ बच्चा के देखेबाक छलै डॉक्टर से। कहली पहिले डॉक्टर से देखा लेली। डॉक्टर से देखा लेली, दवाइ लऽ लेली। कहली रिटर्न घुरबै घर पे तऽ तेल दऽ देबै। तऽ तेल देलियै तऽ कहलियै, यौ, तेल तऽ कम यऽ। देलकै, हम तखन देख देलियै तेल कम यऽ। कहलकै, नहि नहि, तेल कम नहि यऽ। कहलियै, कम हैत तऽ फेर सोचि लिअ। कहलकै, हँ जाउ, जे तऽ जे करबाक यऽ कऽ लेब। अच्छा, तऽ अहाँ जाँच करलियै? कतऽ जाँच केलियै? जाँच पंप के सामने में, कैमरा के सामने में जाँच करली खोल के। कियाकि ओहो भऽ सके है ने, अहाँ अगर अगल बगल जाँच करबै तऽ फेर कहते जे निकालि निकालि लेलकै। ताहि खातिर बगल में देखै छियै पेचकस से, ओतऽ खोलबोली, ढीला करबोलियै या कैमरा के सामने में निकलबोली पूरा। और एहिठाम पब्लिक सब छै तऽ हुनका से जानै छी। अहाँ कनि अबियौ और अहाँ अपन शुभ नाम कहि दियौ। हमर नाम सुरजीत यादव भेल। और अहूँ तऽ एहि पेट्रोल पंप पर? जी बिल्कुल, हम हमरो जब से बुद्धि ज्ञान भेल या जब से गाड़ी पर चढ़ै छी, इएह ठाम तेल लऽ के जाइ छी। आ ई हमरो डाउट छल। आइ नहि, लगभग 1.5 साल पहिले एक बार हमरो संगे बदतमीजी केने छल एतऽ तेल के मामला में, लेकिन ओहि टाइम में हम ओते केयर नहि केलियै, छोड़ि देलियै। और आइ पता चलल जे ई लड़का 345 रुपया के तेल लेलकै। ओना मानू तऽ मोटा मोटी 3.25 लीटर तेल होइ छै और एहि गाड़ी में पहिले से 1.5 लीटर लगभग तेल रहते रिजर्व में, तऽ 3 लीटर और 1.5 लीटर, 4.5 लीटर तेल भेलै। आब ई ई हमर देखाओ एकरा। अच्छा, बुझ मान लिअ कि एहि गाड़ी में साफे तेलो नहि हेतै, तैयो तऽ 3 लीटर से ऊपर तेल नहियो हेतै, यदि ओहि गाड़ी में तेल नहियो हेतै तैयो 3.25 लीटर तेल होना चाही। आ देखियौ, तेल हेतै 3.25 लीटर ही। और जब ई लड़का कहलकै एकरा, तऽ एकरा लऽ जाके ओहि साइड में उम्हर लऽ जाके बहलाबै फुसलाबै छलै जे अहाँके 1000 रुपया दऽ दै छी, मालिक औते तब बात करब, पाँच गोरा मिलके बात करब। मीडिया के जब मीडिया के नाम लेलक, अहाँ सबके नाम लेलक, ई ती डरि गेलै, कहलकै मीडिया के नहि बजाउ, अहाँ अपना सब सबको मिलके बात कऽ लेब। ऐसे हिस्ट्री निकल निकालल जा सकै छै। 345 रुपया के बिल एखनो निकलतै, लेकिन ई नहि निकालि रहल छै, निकाले नहि रहल छै। जब ई लड़का बेसी कहऽ लगलै तऽ एकरा संगे मारपीट जकाँ, बदतमीजी जकाँ करऽ लगलै। ई जे कहि रहल अछि ठीक कियाकि नहि नहि, सही बात छै, बिल्कुल सही बात छै। एकरा एलियै तऽ हमही कहलियै, ई सब बनाना बात भेल हमरा संगे। शक्की तौर पे ई पेट्रोल पंप के देखल जा रहल छै विगत विगत 4 साल से। 4 साल से अहाँ जेकरा से पूछले, शक्की तौर पे देखल जा रहल छै एकरा। सबके डाउट रहै छै, लेकिन कोई एते ध्यान देलक नहि देलक। ई लड़का आइ ध्यान देलकै आ देखियौ, धरा गेलै ई बात। कस्टमर सब अछि तऽ हुनका से जाने के प्रयास करै छी। कते दिन से तेल लै छी अहाँ? हमरा तऽ एहिठमा 5 साल से लै छी। अच्छा, कहियो डाउट भेल अहाँके? सुनै छियै किछु लोकके जे छै से अहाँके एहिठिमा डाउट होइ छै, शिकायत छै। सर, अहाँके अपन नाम कहि दियौ पहिले। शगुनलाल चौपाल। आओर कते दिन से एहिठमा तेल लै छियै? कम से कम मिनिमम 4-5 साल से। अच्छा, एहिमे जे कमी एखन जे शिकायत रहै एगो कस्टमरके कि तेल एकरा कम से 1 से 1.5 लीटर देलकै 345 में, तऽ अहाँ सबके एहन खबर कहियो लगै छै? ई तऽ पहली बार देखलहुँ हन हम। पहिले बार? पहली अहाँ बार। कहियो नहि एहिके चेक चाक कहियो नहि केलियै? नहि, हम चेक चाक नहि केलियै। बाकी देखियौ, जे भी प्रतिक्रिया हेतै ओ जाने के प्रयास करैत रहब आओर अहाँ सब अपन अपन जे बहुत पंप वाला छै से धोखाधड़ी करै छै। तेल तऽ ओहो भऽ सकै छै। हँ, तेल चालू भऽ जाइ छै लेकिन तेल अबै नहि छै टंकी मे। आब जे हेतै से मामला अहाँ सबके देखाबैत रहब। हमरो भेल रहए, लेकिन कहने रहियै तऽ कहलकै नहि, तेल बरोबर अछि, तऽ हम ध्यान नहि देलियै। अहाँ जाँच नहि करेने हेबै तब अहाँके नहि, जाँच नहि करबै। तऽ जे भी प्रतिक्रिया अछि अहाँ कमेंट बॉक्स में जरूर देब, कियाकि कमेंट अहाँ सबके बहुत मायने रखै छै। जे खराब तेल एहिठमा मिलै है या नीक मिलै छै, कम मिलै है या ज्यादा मिलै है, वो हमरा बताबैके प्रयास करब। बाकी मिलै छै अगला वीडियो में। एहि वीडियो के तमाम मिथिलांचल में शेयर करब ताकि उच्च पदाधिकारी तक ई वीडियो पहुँचे और पेट्रोल पंप के गहन जांच हेबाक चाही। धन्यवाद। 300 रुपये का तेल दिया गया, जिसमें 2 लीटर तेल भी नहीं पूरा है, तो ये तो पब्लिक को मतलब लूटने वाली बात हो गई। ये कहीं किसी दृष्टिकोण से ठीक नहीं है। गरीब आदमी सब 50-100 का, इतना महंगाई तेल में 50-100 का तेल भराता है और उसको लूटा जाता है, ये बहुत निंदनीय है। इसके लिए प्रशासन और जो इंडियन ऑयल के यहाँ संस्थापक हैं, उनको संज्ञान लेना चाहिए और उस पर कार्रवाई करनी चाहिए। आप भी यहाँ से तेल लेते हो, कभी आपको लगा कि हमारे जो हम तेल ले रहे हैं उसमें हमको कमी आ रही है? जी जी, ऐसा महसूस होता है। कई लोग की शिकायत है ऐसा, कई पब्लिक की शिकायत है जो यहाँ तेल ठीक से नहीं मिलता, नहीं मिलता, नहीं मिलता।